नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करब हेडलाइंस। धमसा में टेम्पो दुर्घटना, एक गोटे के जान गेल, 5 गोटे घायल। प्रतिनिधि सभा के उपसभामुख के चयन के लेल आइ चुनाव भ रहल। दोपहर 1 बजे से चुनावी प्रक्रिया शुरू है। मंत्रिपरिषद विस्तार के प्रधानमंत्री के पी शर्मा ओली के तैयारी, फॉरम में सेहो सरकार में सहभागी हैत। पूर्व उपकुलपति डॉक्टर गोविंद शर्मा के निधन में शोक मनावा आइ त्रिभुवन विश्वविद्यालय अंतर्गत के सब कैंपस में विदा। आ ईरान परमाणु बम बनौने त सऊदी अरब सेहो बनाओत, सऊदी अरब के राजकुमारक चेतावनी। अब समाचार विस्तार से। धमसा में टेम्पो दुर्घटना भेलाक बाद एक पुरुष के जान गेल अछि त 5 गोटे घायल भेल अछि। धनुषा के धनुषाधाम नगरपालिका वड़ा नंबर 3 स्थित ज 1 ह 3421 नंबर के टेम्पो तीव्र गति के कारण अनियंत्रित भ दुर्घटनाग्रस्त भेल अछि। धनुषाधाम के मोड़ में तीव्र गति में रहल टेम्पो अनियंत्रित भेलाक बाद धनुषाधाम नगरपालिका वड़ा नंबर 3 रहनिहार अंदाजी 40 वर्षक लट्टा नारायण पासवान के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जानकारी देलक अछि। धनुषा धाम के नया बस पार्क नामक स्थान में भेल उक्त टेम्पो दुर्घटना में गंभीर घायल भेल पासवान के उपचार के लेल विराटनगर ल जाइत काल बाटे में मृत्यु भेल पुलिस जानकारी देलक अछि। सड़क के बनावट सहित चालक सबके बेसी पैसा कमाबऽ के लोभ में तीव्र गति में सवारी चलाबऽ से धनुषा धाम में सवारी दुर्घटना सहित मानवीय क्षति बढ़ल अछि। प्रतिनिधि सभा के उपसभामुख चयन के लेल आइ चुनाव भ रहल अछि। संघीय संसद भवन नया बानेश्वर में दोपहर 1 बजे से चुनावी प्रक्रिया शुरू होबय के संसद सचिवालय के प्रवक्ता भरतराज गौतम जानकारी देलनि अछि। उपसभामुख में वाम गठबंधन से एमाले नेतृत्व के शिवमाया तुम्बा हाम्फे आ कांग्रेस से पंफा भूसाल प्रतिस्पर्धा में रहता। सभामुख उम्मीदवार नहीं देने कांग्रेस राष्ट्रीय पति आ उपसभामुख में उम्मीदवारी देलक अछि। यद्यपि वाम गठबंधन स्पष्ट बहुमत भेला कारण उपसभामुख में तुम्बा हाम्फे के विजय होबय के निश्चित जेहन अछि। शुक्रदिन संसद भवन प्रधानमंत्री के पी शर्मा ओली विशेष संबोधन करय के संभावना सेहो रहल अछि। प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस उपसभामुख में उम्मीदवारी देलक अछि। कांग्रेस सांसद पंफा भूसाल बृहस्पति दिन दोपहर संघीय संसद भवन में पहुंच कऽ उपसभामुख में उम्मीदवारी देली। उम्मीदवारी देवा लगले ओ अपना के उपसभामुख निर्वाचित कराबऽ सत्तारूढ़ एमाले माओवादी केंद्र संग देवा के विश्वास व्यक्त केली। प्रतिनिधि सभा के सुखद ढंग से कार्य संपादन कराबऽ वातावरण बनाबऽ सेहो प्रमुख प्रतिपक्षी के उपसभामुख जिम्मेवारी देबऽ उपयुक्त हैत हुनकर तर्क छलनि। भूसाल उपसभामुखक उम्मीदवार नेपाली कांग्रेस उपसभामुख में उम्मीदवारी देने छलथि, मुदा उपसभामुख में समानुपातिक तर्फ के सांसद भूसाल के उम्मीदवारी बनौने अछि। कांग्रेस उपसभामुख प्रतिपक्ष के देबऽ के परंपरा रही आयल के दावी करैत आबि रहल अछि। सत्तारूढ़ वाम गठबंधन के तरफ से एमाले सांसद शिवमाया तुम्बा हाम्फे उपसभामुख के उम्मीदवारी देली अछि। बृहस्पति संघीय संसद भवन नया बानेश्वर में एमाले के सांसद तुम्बा हाम्फे उपसभामुख पद में उम्मीदवारी देली अछि। एमाले समानुपातिक सांसद तुम्बा हाम्फे के उपसभामुख के उम्मीदवार बनौने अछि। उपसभामुख में उम्मीदवारी दर्ता केलाक बाद सांसद तुम्बा हाम्फे देश आ जनता के किछु थप करय के अवसर प्राप्त भेल के प्रतिक्रिया देली। पार्टी एकीकरण के अंतिम गृह कार्य में जुटल एमाले आ माओवादी केंद्र बीच सभामुख आ उपसभामुख पद सेहो बांट बखरा भेल छल। ओहि अनुसार एमाले संसद में तुम्बा हाम्फे के उपसभामुख के उम्मीदवार बनौने अछि। सभामुख में माओवादी केंद्र के नेता कृष्ण बहादुर महरा निर्विरोध निर्वाचित भ चुकल छथि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली आइ मंत्री परिषद विस्तार करय के तैयारी केलनि अछि। संघीय समाजवादी फोरम के सेहो समेट कऽ मंत्री परिषद विस्तार करय के तैयारी कयल गेल अछि। फोरम अध्यक्ष उपेंद्र यादव के नेतृत्व में सरकार में जाय के तैयारी रहल स्रोत बतौने अछि, मुदा मंत्रालय के अंत नहीं लागल अछि। फोरम 3टा मंत्रालय के दावी केलाक बादो 2टा पाबऽ के संभावना रहल अछि। फोरम नेत्री रेणु कुमारी यादव संचारकर्मी सब संग कहली जे सरकार में जाय के निर्णय तऽ पार्टी कऽ चुकल अछि, मुदा कहिया जात ई बात के अंत नहीं लाग सकल अछि। राजपा के सेहो सरकार में लाबऽ के गृह कार्य भ रहल राजपा निर्णय नहीं कर सकल अछि। गत फागुन 3 गते ओली प्रधानमंत्री के शपथ लेने छलथि। हाल ओली नेतृत्व के मंत्री परिषद से 7 सदस्यीय रहल अछि। मंत्रालय के संख्या 18 टा कायम कयल गेलाक कारण अखन 11 टा मंत्री थपऽ पड़त। मुदा बृहस्पति दिन मंत्री परिषद बैसार में मंत्रालय के संख्या बढ़ावा के विषय में परामर्श नहीं भेल छल। ओली फोरम संघ एमाले माओवादी संघ सेहो मंत्री थप के सरकार के पूर्णता देबा के तैयारी केने नेता सबके कहब छनि। माओवादी प्रवक्ता पंफा भूषाल बृहस्पति दिन प्रधानमंत्री ओली आ माओवादी अध्यक्ष प्रचंड बीच भेल परामर्श के अनुसार आई मंत्री परिषद के विस्तार होब सकत बतौली। मंत्री परिषद के काल्हि बैसार में मंत्रालय सबके संख्या और बढ़ावा के लेल पुनः गठन के विषय में परामर्श भेल अछि। प्रधानमंत्री निवास बालवाटार में साँझ बैसल बैसार से ई विषय में प्रारंभिक परामर्श कयल गेल। महिला बाल बालिका तथा समाज कल्याण मंत्री थममाया थापा जानकारी देली। विगत में रहल 31 मंत्रालय के घटाकर वर्तमान सरकार कार्य संपादन नियमावली संशोधन क प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय सहित 18 मंत्रालय कायम केने में सरकार में संघीय समाजवादी फोरम नेपाल के सहभागिता भेला से किछु मंत्रालय बढ़ावा के गृह कार्य भेल अछि। संविधान अनुसार संघीय सरकार के 25 सदस्य धरि मंत्री रह सकैत अछि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली किछु दिन में मंत्रिमंडल के विस्तार क रहल छथि। 3 नंबर प्रदेश सरकार चैत 20 गते भीतर चालू आर्थिक वर्ष के लेल बजट लाबऽ लागल अछि। बीतल राति 10 बजे संपन्न मंत्री परिषद के बैसारक बाद सरकार के प्रवक्ता एवं आर्थिक मामला तथा योजना मंत्री कैलाश ढुंगेल चैत 20 गते भीतर बजट एवं नीति तथा कार्यक्रम लाबऽ के जानकारी देलनि अछि। बृहस्पति दिन मंत्री परिषद बैसार से सरकार आ प्रवक्ता के जिम्मेवारी ढुंगेल के देबक निर्णय केलक अछि। बैसार से स्थानीय तह के पदाधिकारी सबके सेवा सुविधा सेहो निर्धारण कयल गेल अछि। महानगरपालिका मेयर के 46,000, उप मेयर के 40,200 आ वडा अध्यक्ष के 28,000 रुपया पाब सकत। अहिना उप महानगरपालिका के मेयर 40,200, उप मेयर 35,000 आ वडा अध्यक्ष 25,000 रुपया पाब सकत। नगरपालिका के मेयर 35,000, उप मेयर 31,000 आ वडा अध्यक्ष 22,000 रुपया पाब सकत। गाउँपालिका के अध्यक्ष 31,000 पाब सकत त उपाध्यक्ष 27,000, वडा अध्यक्ष 20,000 रुपया पाब सकत। स्थानीय तह के पदाधिकारी के सेवा सुविधा संसद से पारित केलाक बाद लागू हैत के जानकारी देल गेल अछि। सरकार जल तथा मौसम सप्ताह मनाबऽ लागल अछि। जल तथा ऊर्जा आयोग के सचिवालय विश्व पानी दिवस आ विश्व मौसम दिवस के अवसर में आगामी चैत 3 गते से 9 गते धरि राष्ट्रव्यापी रूप में जल तथा मौसम सप्ताह मनाबऽ लागल के जानकारी करौलक अछि। चैत 8 गते विश्व पानी दिवस आ चैत 9 गते विश्व मौसम दिवस मनाओल जाइत अछि। एहि अवसर में जल तथा मौसम दिवस सप्ताहव्यापी रूप में मनाबऽ लागल सचिवालय के प्रवक्ता माधम बेलवा से जानकारी देलनि। बृहस्पति दिन सिंह दरबार स्थित आयोग के कार्यालय में पत्रकार सम्मेलन क ओ पानी के महत्व आ एकर उचित व्यवस्थापन के विषय में सर्वसाधारण से नीति निर्माण में सेहो चेतना जगाव के जल तथा मौसम दिवस सप्ताहव्यापी रूप में मनाव के निर्णय लेल गेल के स्पष्ट केलनि। कार्यक्रम में सफल बनाव सचिवालय के सचिव डॉक्टर रमेश प्रसाद सिंह के नेतृत्व में आयोजक समिति सेहो गठन कयल गेल अछि। संयुक्त राष्ट्र संघ के आह्वान में विश्व में हरेक वर्ष मार्च 22 तारीख के दिन विश्व पानी दिवस आ मार्च 23 तारीख के दिन विश्व मौसम दिवस मनायल जाइत अछि। एहि वर्ष विश्व पानी दिवस के नारा पानी के लेल प्रकृति कहि कऽ तय कयल गेल अछि। तहिना विश्व मौसम दिवस के नारा मौसम प्रति सचेत रहू कहि कऽ तय कयल गेल अछि। सरकार विगत 9 वर्ष से विश्व पानी दिवस के अवसर में विभिन्न चेतनामूलक कार्यक्रम संचालन करैत आबि रहल अछि। आई त्रिभुवन विश्वविद्यालय अंतर्गत के सब आंगिक कैंपस में विदा देल गेल अछि। पूर्व उपकुलपति डॉक्टर गोविंद शर्मा के निधन में शोक मनाब देश भर के आंगिक कैंपस में विदा देल गेल त्रिभुवन विश्वविद्यालय जानकारी देलक अछि। थ्रीबी के रजिस्ट्रार दिल्ली राम उप्रेती के अनुसार पूर्व घोषित परीक्षा कार्यक्रम यथावत संचालन हैत। शर्मा के 75 वर्ष के उम्र में रूस में उपचारक क्रम में निधन भेल अछि। विक्रम संवत 2059 में उपकुलपति भेल डॉक्टर शर्मा के सब बृहस्पति दिन काठमांडू लायल गेल अछि। विद्यालय व्यवस्थापन समिति बारंबार हिसाब मांगलाक बाद व्यवस्था केने कहि कऽ महोत्तरी के राष्ट्रीय माध्यमिक विद्यालय के प्राध्यापक राजकिशोर सिंह के पदमुक्त कयल गेल अछि। विद्यालय व्यवस्थापन समिति बहुतो बेर परामर्श में बजा कऽ हिसाब मांगलाक बादो अपना सबके मांग के व्यवस्था क अपना मन मुताबिक ढंग से विद्यालय संचालन केने कहि कऽ समिति शुक्र दिन प्रधानाध्यापक सिंह के पद मुक्त केलक अछि। विद्यालय व्यवस्थापन समिति के सदस्य महेश महतो देने जानकारी अनुसार प्रधानाध्यापक सिंह के समिति एहिसँ पहिले बेर बेर स्पष्टीकरण के मांग केने छल। अखन के लेल यह विद्यालय में राहत में कार्यरत शिक्षक देवी प्रसाद घिमरे के निमित्त प्रधानाध्यापक के रूप में पूरा जिम्मेवारी द क राजकिशोर सिंह के पदमुक्त कयल गेल जानकारी प्राप्त भेल अछि। मुदा राजकिशोर सिंह यह फागुन 28 गते के दिन अपने बहिन के विवाह में गेल के मौका पाबि राजनीतिक तरीका से अपना के पदमुक्त कयल गेल के दावी केने छथि। विद्यालय के हरेक हिसाब 1 महीना पहले है स्थानीय जनप्रतिनिधि समक्ष अपने पारदर्शी रूप में प्रस्तुत क अनुमोदन भ चुकल अवस्था में अपना के राजनीतिक हस्तक्षेप क पदमुक्त कयल गेल प्रधानाध्यापक सिंह के आरोप छनि। रूपन्देही व्यवसायी ऊपर गोली प्रहार करवला के आरोप में एक गोटे भारतीय नागरिक पकड़ायल छथि। जिला प्रहरी कार्यालय रूपन्देही के अनुसार मैरहवा के व्यवसायी हरीश सोठिया उर्फ पिंटू के गोली प्रहार के आरोप में भारत के महाराजगंज नौतहवा के 30 वर्षीय मंजूर आलम पकड़ायल छथि। घटना में संलग्न भेल आरोप में पुलिस एहिसँ पहिले है हथियार सहित एक गोटे के पकड़ चुकल अछि। भैरहवा के बैंक रोड में रहल करनी इंटरप्राइजेज के संचालक 38 वर्षीय सोठिया दुकान बंद क स्कूटर पर चढ़ि क घर जा रहल समय सिद्धार्थ नगर 5 सेवा पथ में यह फागुन 28 गते साँझ गोली प्रहार भेल छल। मधेश के राजनीति तथा सामाजिक कथा वस्तु समावेश कयल गेल सिनेमा मधेसी पुत्र 2 देश भरि प्रदर्शन होबय लागल अछि। मैथिली, भोजपुरी आ नेपाली भाषा प्रयोग कयल गेल सिनेमा मधेसी पुत्र 2 देश भरि प्रदर्शन के लेल तैयार कयल गेल सिनेमा निर्माण पक्ष काल्हि पत्रकार सम्मेलन क क जानकारी देलक अछि। जनकपुर के हॉल में ई सिनेमा चैत 9 गते से प्रदर्शन होबय लागल अछि। मधेश के समसामयिक राजनीतिक मधेश मुद्दा के ल क निर्माण कयल गेल ई सिनेमा के पहिल संस्करण एहिसँ पहिले प्रदर्शन भ चुकल अछि। दोसर संस्करण सेहो 4 महीना पहिले प्रदर्शन के लेल तैयार कयल गेल छल, मुदा सेंसर बोर्ड रोक लगेलाक बाद प्रदर्शन में देरी भेल सिनेमा नायक निराजन मेहता जानकारी देने छथि। सिनेमा में मधेश आंदोलन के संगे आ मधेश के विविध कथा वस्तु समावेश कयल गेल अछि। सिनेमा में डॉक्टर सी के राउत के विषय समावेश कयल गेल कहि क सेंसर बोर्ड रोक लगेने छल। निर्माण पक्ष किछु दृश्य आ शब्द हटेलाक बाद मात्र सेंसर बोर्ड प्रदर्शन के लेल अनुमति देने अछि। उदित नारायण शाह के निर्माण आ निराजन मेहता के लेखन तथा निर्देशन में रहल इस सिनेमा में राजू सर्राफ, निशा अधिकारी, निशा घिमरे, देव यादव, मदन चौधरी, प्रवीण लाभ, ध्रुव कोइराला, पुष्पा पांडे लगायतक अभिनय केने छथि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। सऊदी अरब के राजकुमार मोहम्मद बिन सलमान ईरान परमाणु बम बनायत त सऊदी अरब सेहो बनायत बतौने छथि। राजकुमार प्रिंस अमेरिकी चैनल सीबीएस न्यूज संग बातचीत करैत कहने छथि, हमर देश परमाणु हथियार राखऽ नहि चाहैत अछि, मुदा ई बात में शंका नहि अछि, यदि ईरान परमाणु बनायत त हम सब सेहो ई काम कर सकै छी। सन 2015 में विश्व के विभिन्न देश के संग भेल समझौता में ईरान परमाणु कार्यक्रम रोकि देने छल। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप ई समझौता से अलग होबऽ सकऽ के धमकी देलनि। मध्य पूर्व में सऊदी अरब आ ईरान के दुश्मनी खूब पुरान रहल अछि। दुनू देश में इस्लाम के अलग अलग प्रभुत्व अछि। सऊदी अरब में सुन्नी के प्रभाव अछि त ईरान में शिया मजबूत रहल अछि। प्रिंस मोहम्मद बिन सलमान सऊदी अरब के रक्षा मंत्री सेहो छथि। ओ सीबीएस न्यूज के 1 घंटा के अंतर्वार्ता देने छथि। उक्त अंतर्वार्ता में ओ ई समझौने छथि कि बीतल नवंबर में ओ ईरान प्रमुख नेता ओयतुल्लाह अली खमेनी के मध्य पूर्व के नया हिटलर कहने छथि। प्रिंस कहने छथि, खमेनी मध्य पूर्व के अपन अलगे आयोजना काम करऽ चाहै छथि, ठीक ओहने जेना हिटलर अपन हिसाब से सोचै छल। सऊदी अरब अमेरिका के मुख्य सहयोगी देश रहल अछि। ओ सन 1988 में परमाणु हथियार संबंधी प्रभावकारी संधि में हस्ताक्षर केने छल। सन 2013 में इजरायल में गुप्तचर सेना पूर्व प्रमुख ओमोस यादलिनी स्वीडन में एक सम्मेलन में कहने छलथि, यदि ईरान परमाणु बम बनायत त सऊदी अरब के परमाणु बम प्राप्त करऽ 1 महीनो नहि लागत। ईरान सेहो परमाणु प्रभाव संधि में हस्ताक्षर केने अछि। ओ लंबा समय से कहैत आबि रहल अछि, परमाणु कार्यक्रम शांतिपूर्ण पहल के लेल सन 2015 में अंतर्राष्ट्रीय दबावे के कारण ईरान परमाणु कार्यक्रम बंद केने छल, मुदा कतिपय के आशंका रहल अछि। तत्कालीन समय के समझौता के अमेरिकी राष्ट्रपति बराक ओबामा बड़का सफलता के रूप में व्याख्या केने छलथि, मुदा डोनाल्ड ट्रंप टिप्पणी करैत कहने छथि, ई अखन धरि के सबसँ बेकार समझौता अछि। अमेरिका के पूर्व गृह मंत्री रेक्स टिलरसन एहि समझौता के समर्थन में छलथि, मुदा इएह स्थान में आयल पछिला अधिकारी माइक पोम्पे ई समझौता तोड़ऽ चाहने छथि। अंत में मुख्य समाचार पुनः एक बेर। धमसा में टेम्पो दुर्घटना, 1 गोटे के जान गेल, 5 गोटे घायल। प्रतिनिधि सभा के उपसभामुखक चयन के लेल आइ चुनाव भ रहल। दोपहर 1 बजे से चुनावी प्रक्रिया शुरू हैत। मंत्री परिषद विस्तार के प्रधानमंत्री के पी शर्मा ओलीक तैयारी, फॉर्म सेहो सरकार में जायत। पूर्व उपकुलपति डॉक्टर गोविंद शर्मा के निधन में शोक मनावा आइ त्रिभुवन विश्वविद्यालय अंतर्गत के सब कैंपस में विदा। आ ईरान परमाणु बम बनायत त सऊदी अरब सेहो बनाओत, सऊदी अरब के राजकुमारक चेतावनी। बेस त अपन न्यूज एहिठाम संपन्न होइत अछि। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टीवी। नमस्कार।